या कता गेले मनसा गए बेटी गे बबुआ हां my या कता सब में मिया छै बकरी के बच्चा जका कहिया छियै कहां गए गई थम ना गई दैया गई कत चहाय लगै छै या छी आया गदा साँझे गेले रात देखी त कते के होई है बेटी जाके घर साँझ पड़ते चलि आबा चाही गई माय हां साँझे एलियै त कत रहि गेले काका घर रे गई दैया गई सत पढ़ना पढ़नी से छठल तोरा आ लाख दिना माना क देलु गे बेटी ग सब तोर जो काकी घरे ने जो कैला आइ के चल गेली के कथि खा गेल काकी डाइन हो डाइन ये तू त खाली खाली बात करै छै काकी खाली हमरा बड़ मानै मानै है ग पूछी छी सा ग डनिया ही कोनो बेटा बेटी के मारै नहीं है ग पहिले पढ़ के आबै है आ परीक चाहिए तब के बाजी जा जा पीएससी दिमाग नहीं है हमरा है तोरा न कथी हो गई माय माय या कथी हो देखिया नहीं कुछो या माता छी माता तोरा से बेसी डरामा जानै छी मारबौ के ये कि ना त रहठा का टन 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 टूट जाइ गई नहीं कुछो है के लाधारी ले गई दोसर के बेटी चाचा कोन यगै आइ काल्हि बेटी चाची बड़ लोकनी डोकनी कोनो सामान त पटबर मुंह में धऽ लेतो वहन नहीं बना देब बुझलही कि ना लाना काकी देल के कुकुर या त हम कहां खाइ छी नजर उतारि दै छी आइ के माय एकटा बात कह हां आइ के नजर केना लागि जेतै गाय आइ गाय कथी है से नजर नहीं लगतै ई त पन्नी में फेंक भेल ना सुनी गई आइ गे हड्डियो रहै है मांस ने पाइ भेल ना तब केना डानिया ही हड्डी ने भुनहुठी लगा दी गई my गई हो गई गई अपन पड़ गेलो कथी गई परसु मन केना हमरा पेट भरल गे सुनी गई निरला जिया के गई पेट झरलै से याद है दीदी हमर दुख ना एकरा जब पेट झरलै त 4 दिना खिचड़ी हम बैठ से बिसरि गेली देखी दीदी धिया पुता के कोई कोनो सामान दै त ओहि सामान के ओहिना नहि खाइ दियही जब बूढ़ पुरान रहबे से पहिले बाजी लऽ कऽ सुंघ लीहे एना का फेंक दियही गई my गई गई फेंक के ना दे दिया कूद जो ना कैमरा पर कूद जो लबरी कोई के दोसर बाजी लऽ लीहे आ थु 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 ओ बाबा छोड़ दे से फेंक देल गई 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 केना करै है गई गई ने ने क्या कहै चल ल कोई जनम भेला तारी चूरा सपना नहीं छै ने अपना किन के दै छी हमरा काका किन लेने चले सब फेंक देल तेसर बाजी ने लऽ ली है आ कहिया अपना देवी देवता के हे देवी देवता के को हार बिगाड़ नहीं कइने छियो कोनो नजर गुजर होय होय बाप माता के लऽ गई धिया पुता बाहर रहे से कहि कऽ अपने खा ली गई माय गई केना खा लेलियै खाइ के मम्मा बड़ा बहाना देखै छियै देखै छियै कत लोल चलै है लोल पकड़ि कऽ चीर जो घर छै जो खाना बना छौ हम नहीं खाइ निकाल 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 अहिना कह चाही बुझलियै my गई गई my सिर पे आबे ना कैला गई पानी पूरी खाइ जेबै पानी पूरी हां कोन पेट में खेबे देखै नहीं हां गई केना गई एना ठाठा खींच लू फोटो खींच लू खिंचा लिया आय या सामान दही ना स्माइल हां हां भागल आब चुप पेट भरि गेलो जो निकाल गई केना केहन आदमी है दीदी गए भोरे भोरे एक छिपा भात खेलकैया आय अब समोसा खेल के या कुरकुर खेते आ पानी पूरी कोन पेट में खाते गई दे ना माय गई त नहीं मांगबो काय काय कन कन काटिया बुझला ओना नहीं खाय गई का तो धिया पुता छै धिया पुता छै धाकर धाकर सन के भ गेले धिया पुता नहीं सोच अखन के बियाह करा देबै त सोझे साले चार गो धिया पुता एकरा कैला मुँह ने अंगुरी द के बजबै छै जो न गई दे ना गई दे नहीं मांगबू तब ठीक है जो जीवाने सन होते माय गई पैसा ल ले खाय ला चल जो पानी पूरी जो ना पेट में अखन ढुकल हो चल ले खा के गए गए धिया पुता पोसनाइ बार बार का बात है धिया पुता सा निमन चार गो बकरी पोसली लेकिन धिया पुता ना केना केना गान के मनाबै छै से तऽ हम जानै छी बुझलही कथी कहबै बेटा बेटी है आइ मताई बाप अपन धिया पुता तुल रहता है अब अखन तऽ समर्थ सशक्त है बियाह दान करा देबै अपना घर चलते गई हमर बेटी केहन लागल बेटी के छियै बियाह करऽ वाला कोनो लड़का जे भेटतौ तऽ फोन करिहे हां फोन करबे अपना बेटी के हम बियाह दान करी बुझलही आरो कुछो नहीं चाही जिंदगी में हमरा गई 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 देखी गई